नहीं तू सब देख ना देख। अरे यार कुछ तो याद करियो हम। कुछ की पढ़े में तो भुसकौल छै तऽ कहाँ से याद, हम तऽ पूरा याद करै छियै। रे दोस्त, सुन सुन सुन। की बोलो? कोचिंग जाइ छी? हाँ। तोरे सब साथे शनिचरी पढ़े हो ना? हाँ यार, की बात? तोरा सबसे तऽ बातचीत होइत होतो ओकरा से? भाई बात के तऽ बात होते ना, तऽ हमेशा एके साथ पढ़ै छै ना। सुन ना। की? एकटा हमर काम करबी? कोन काम? कनि ओकरा से बात हमरा कराय देतऽ, चाहे हमर नंबर ओकरा दऽ देती। बात पागल छै, हम पढ़ाई सुन ना। लिखाई। हम बात करै छै यार, पिटवावे वाली। बहुत दिन से ओकरा से पीछा लागल छियै आ लाइन मारै छै, लेकिन साली ओ भाउए ने हमरा दऽ रहल है। डाक डाकली कही ना। घमंडी पानी देखबी यार, क्या बेर रास्ता घेरलिए आ कहलिए कि हम तोरा से प्यार करै छियो, I love you कहलिए, गुलाब देलिए, लेकिन सबके फेंक दे, मचल के भागि जाए। सुन न दोस्त, तोरे से काम होतो, तू ही ओकरा मनाही आ समझाही पटाही बुझाही। तू जे कभी से हम करे ला तैयार छियो, तोरा दुनू के पीछे खर्चो करबो, और कभी पौआ तऽ पौओ देबो, हाफो एक टाइम देबो, कनि इंग्लिश पिएबो तोरा दुनू। अपना आरके की जलते हैं? आ मुर्गा से हो, मुर्गा बनवा देबो आ दारू, खूब पार्टी मनेबो, खाली ओकर ओ खाली हमर भऽ जेतौ। पक्का? पक्का। तऽ ई तऽ देख खेला ले, हमर मुकरबी छोटकी नहीं छै। ना? आँय? मुकरबी ही नहीं ना? नहीं दोस्त। कथी मुकरतै? चुप ना। हम जे कहि देलियौ ना, वादा करै छियौ तऽ वादा करै छियौ। चल ठीक। बुझलिही? खाली तू ओकरा से हमरा मिला दे। आइए ट्यूशन में पढ़बै दुनू। हाँ। कोई हमरे साथ में बैठे छै। अच्छा, तू अपन तोरे नंबर- तोरे बेंच पर बैठे हो। एकदम दुनू। नंबर दऽ दे अपन। नंबर हमर नोट कऽ ले ना। बोल, की नंबर बोल? नोट कर। हाँ। 9294 93 3506। ठीक। ठीक है, जो तू लेकिन बात तू हमरा फोन कऽ दिया, कहाँ पर मिले है, कहाँ उठे है, कहाँ बैठे है, कहाँ जाए है, सब खबर तू हमरा दे। मगर देख, अगर बात बनि गेलो तऽ पार्टी डन पक्का। बात बने चाहे नहीं बने, खाली वो हमरा चाही, बुझली ही? हाँ। एको दिन के लिए, एको रात के लिए वो हमरा खाली मिल गेल ना, तो बुझी हम धन धन भऽ जेबै। चल, मगर खर्चा करे पड़तो। बुझली दोस्त? ठीक है दोस्त। जुबान से हमरा पर मुकरिहा विश्वास हो ना? हाँ। ठीक है। जुबान से मुकरिहा है ना? नहीं। चल ना। क्वाट कभी तो क्वाटो आनि देबो, मुर्गा तऽ बुझी फ्री है। चल। ठीक है दोस्त। तब तऽ अपना कोन दरकार? भरि दिन रहै है। नहि, जाइ छियौ पढ़ै लए। भऽ गेलै टाइम? हँ। कते बजै छै? 2 बजै छै। 2 बजै छै? 2:30 बजे कोचिंग छै, तऽ फेर जाइ छियै ललिया के संग करबै, एते दूर जाइयोमे टाइम लगतै। तऽ अखन जे तू जेबही तऽ 2 बजे जे जाइ छी से एके बेर तू अभी कखन 5 बजे एबही? एते काल तू कोचिंगे मे रहै छी गाय? के बुढ़िया, तऽ दूगो कोचिंगो करै छियै ने। ए, पढ़ती दूगो रह कोचिंग। तऽ ने पढ़ैके हाल बुझती रह। ओ हम सब मूर्ख छियै तऽ नहि बुझै छियै। तऽ बाबू ओहि दिन एगो आओर कोचिंग नहि धरा देलको? कहलकै घर पर बदमाशी करै छियै तऽ जो दूगो कोचिंग पढ़िहे। तऽ ठीक है, तऽ कहै छौ बाबू, तू अंगना घर के नहि काज करै छै, ने कुछो ने, तू घर पर रहै छी, तू एक बेर कॉपियो किताब रखन तू एते कॉपी किताब तू धऽ लेलही आ तखन तू घर मे जे रहै छी तऽ एको बेर सिलेट किताब तू पकड़ै छही से पहिले कह। मास्टर के फोन कऽ कऽ पूछिए हैं जे हम टास्क बना कऽ लऽ कऽ जाइ छी कि नहि, याद कऽ कऽ जाइ छी कि नहि। लऽ कऽ भरि दिन पोथामे लऽ कऽ बैठल रहबै ताहिसँ थोड़ी भऽ जाइ छै कि पढ़ै छै मोन लगा कऽ विद्यार्थी 10 मिनट तऽ ओ होइ छै। हम तऽ ओकरा पुछबे करबै आ नहि कहतौ तऽ कहबै पति पति दाबि दे बढ़िया देखबै तते काटि दिअ, लेट होइत रहै छै रोज रोज, तू आओर रोज जानि रोज बुझि कऽ रोज लेट रोज करै। फोन कर ना, फोन मंगल के। हाँ, खोले ना। ला ला, नंबर हो ना यार? हाँ हाँ, नंबर है, सेवे कऽ दे। सेव करी ना। हाँ, ले बस। हेलो मंगला, देख तोर वादा हम पूरा कर रहल छियो। हाँ हाँ, तू आजो मिलेला, ठीक है? आ पौआ है, पौआ लिए कहिए भाई। हाँ, एकदम ठीक है। तोड़ि कऽ रखै छियै, अगबे गोइठा लहरैत नहि रहै छै। काकी ये, लाली कतऽ गेल? देखी, आइ तू ओहि टोला से एते दूर से आबि गेलै हन, हमर बेटी तऽ घरे मे रहै छै कोचल गेल। लाली, लाली, देखी। घर घुसली। शनिचरी सुतल रह तू। आब देखी तऽ आइ तैयारी भऽ कऽ आबि गेलै, घर के कामो काज सबटा कऽ लेने हेतै आ तोरा अखन तक सुतै से फुर्सैते नहि होइ छौ। ने पढ़ै मे मन लगै छौ, ने कोनो घर के काम मे नीक ये लगै छौ। चल ना जल्दी, कोचिंग के लेट आइ भऽ गेलै हमरा। सुन की, हम लिखनो नहि लिखले छियै आ होमवर्क देने छलियै ने टास्क, सेहो नहि हम याद केने छियै। आ ओ मास्टर जे छै कन्हा से मारऽ लगै छै, ओ नेंगरी जे छै मास्टरनी, सेहो मारऽ लगै छै। ये तऽ तू भरि दिन के कथी करैत रहै छी जे नहि पढ़ै छी? गे, हम सुतल रहै छी आ घरके काजटा काज कऽ लै छी आ सुतल रहै छी। तो ये जो कथी तू जे छै से अथी कर रहल छी? आँ, जो ने, लेट भऽ रहल छै। देखै छी, महीनो नहि लगै छै आ मास्टर साहब तुरंत भोचर भेज दै छौ जे कोचिंग फीस भेज। जो ने, मास्टर साहब के कहियै की जे पूछतौ जे ललिया काहे नहीं आया तऽ कहिए बुखार लागल की बजली मोन नहीं होइ छै जाय के हमगे जे मोन नहि होइ छै तऽ पैसा जे छै एको दिन के छोड़ै छै की भेलौ तोरा जे मोन नहि होइ छौ हम जाइ छी हमरा लेट होइए नहि नहि रुक जा ले जो कोचिंग जो हमरा मोन नहीं करे लिखना नहीं लिखले छियै गे लिखना नहि हाँ तऽ की करै छली तू भिनसर से घर में खानो नहि बनेली तऽ खाना हमही बनेलियै हन गाय के सानी पानी दूरा पर हमही गे, तू केलियै जो हन ना, जो ना तू चल ना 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 हम ना जेबो गेले कॉपी ले ना जेबो मांगे तोर तऽ पाती पाती हम दागि देबो हमरा नहि मोन हमरा लेट हो जेतै तऽ हमरो मे हाँ जो चलो गे किया नहि गेली तू कोचिंग गे ओ मास्टर ने ओ मास्टर एते होमवर्क दऽ दै छै आ संगे संगे लिखनो लिखल है कि एकटा होमवर्क याद करै छी आगा वाला याद करै छी तऽ पाछा वाला बिसर जाइ छी आ पाछा वाला याद करै छी तऽ आगा वाला बिसर बढ़िया छौ ने बेटी अगर तोरा सबटा याद हो जेतौ तो क्लास में जे छै से पढ़ि कऽ तू आगे जे छै से बढ़बही ने सबसँ नंबर वन एकटा एकटा याद करै छी तऽ एकटा बिसरियो जाइ जे छी सब याद हेतौ बढ़िया करै छै सर आ बड नीक जे छै से कोचिंग तोरा धरेलियो जे ओते तोरा टास्क भेटै छौ सब सवाल के जवाब हम देबही नहि तऽ जेबौ। परीक्षा में काम देतौ ने हाँ तऽ काल्हि खन जेबो हम आइ नहि जेबो की बाजि रहल छी तू मारै छै माय गे याद नहि कऽ के जाइ छी तऽ मारै छै हम नहि जाउ जो देखी केहन बतकट भऽ गेलै हम की करी आब कतऽ एकरा हम कोचिंग धराइए से नहि जाय सुन कोचिंग के टाइम भऽ गेलो ठीक है अच्छा ओ जाही ना घर जाई जाई घर अबते होते इहे जोन जाय अही माय हो चल ठीक हे हाँ तू पैसा तू बुक छो हाँ ठीक है तू अपना जे करे को तू करिहे ठीक दोस्त हाँ अरे पहले हमरा करे दिया तकर बाद तोरा दुनू के करे के होतौ तऽ करिहे ठीक हो अरे हमरो वादा फेल ना करिए बा अरे वादा एकदम पूरा है हम हाफ देबे करिए हाफ देबो दुनू के एगो एगो आ मुर्गा एक एक किलो फ्री ठीक हम नुका रहल छी की ठीक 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 रे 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 की भेलो अपना साथे जे ललिया छोरी रहे से अरे ललिया के टेंशन छोड़ हम सब दुनू प्लान ही भे गेल है तू आइ पढ़ेला न अतै अइने तो अच्छा अच्छा सब प्लान सेट कर दै छी पूरा हाँ। चल दोस्त जो तोहर सबके धन्यवाद आन दिन तऽ सवेरे पहुँच जाइ छली कोचिंग पर आइ एतऽ खड़ा छी अभी टाइम है हमरा अभी कोचिंग के ना हाँ। 10 मिनट बाकी है अच्छा 10 मिनट आइ लेट जाइ छी ना ना ठीक छै ठीक है सुनो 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 की जे हमरा ई सब याद नहि होया केना याद करिए गे पढ़ाइ करते कथी चलबैत रहै छी चिलम फूकैत रहै छी याद कर नहीं तू सब देख ना देख साली कहीं छै बड़ा नखरा करै छै अपने आपके बहुत ओवर स्मार्ट समझै छै ए, जाइ छी जाइ छी बुझा बेहोश भऽ गेलै सुनो सुनो सुनो